दिवाली आ छठि के देखैत पूर्णिया एयरपोर्ट से यात्रा केनिहार यात्री लोकनिक लेल खुशखबरी अछि। खुशखबरी ई जे एहिठामक यात्री लोकनिक सबसँ बड़का डिमांड पूरा होबय जा रहल अछि। एकरा जँ कनेक आओर व्याख्या कऽ कहल जाय तऽ एना कहि सकैत छी जे पूर्णिया एयरपोर्टक उद्घाटनके बादसँ जाहि राजधानी दिल्लीक लेल उड़ान सेवाक सबसँ बेसी मांग कयल जा रहल छल से मांग आब पूरा होइत देखाई दऽ रहल अछि। कारण इंडिगो इएह 26 अक्टूबरसँ पूर्णिया आ दिल्लीक बीच डायरेक्ट फ्लाइट शुरू करबाक घोषणा कऽ देलक अछि, जाहि लेल बुकिंग सेहो शुरू भऽ चुकल अछि। मने यात्री लोकनि आब दिल्लीसँ डायरेक्ट पूर्णिया वा पूर्णियासँ डायरेक्ट दिल्लीक फ्लाइटक लेल टिकट बुक कऽ सकैत छथि। से एहि खबरिके पुष्टि करैत पूर्णिया एयरपोर्ट प्रबंधन जनतब देलक अछि जे इंडिगोक 186 सीटर विमानक संग ई उड़ान दैनिक रूपसँ हैत। से जँ एकर किरायाक गप करी तऽ पूर्णियासँ दिल्लीक टिकटक बेस प्राइस 5098 टका राखल गेल अछि तऽ ओतहि दिल्लीसँ पूर्णियाक बेस प्राइस 5008 टका निर्धारित छै। तहिना एहि फ्लाइटक जँ समय सारणी पर नजरि दी तऽ इंडिगोक ई फ्लाइट दिल्लीसँ भोर 10:45 अर्थात 10:45 बजे उड़ान भरत आ पूर्णिया एयरपोर्ट पर 12:50 लैंड करत। फेर यह विमान पूर्णियासँ बेरू पहर 1:50 पर टेक ऑफ करत आ साँझू पहर 3:55 दिल्ली पहुँचत। बता दी जे पूर्णिया एयरपोर्टक उद्घाटन भेला एखन मात्र 18 दिन भेल अछि, मुदा एहिठाम यात्री सभक जबरदस्त फ्लो देखबाक लेल भेट रहल अछि आ तकरे ध्यान में रखैत दिल्लीक उड़ान शुरू करबाक मांग स्थानीय राजनेता आ बुद्धिजीवी लोकनि द्वारा मुख्यमंत्री, केंद्रीय उड्डयन मंत्री आ प्रधानमंत्री धरि सँ कयल जा रहल छल। अब बताओल जा रहल यऽ जे यात्री सभक रिस्पॉन्स वा बढ़ैत संख्या के देखैत विमानन कंपनी सब सेहो एहि दिशा में प्रयास शुरू कऽ देने छल आ तकरे परिणाम अछि जे इंडिगो ई सेवा शुरू करबा में सफलता प्राप्त केलक अछि। एहिठाम इहो बुझब आवश्यक छै जे वर्तमान में पूर्णिया सँ कोलकाताक लेल इंडिगो आ स्टार एयरक दैनिक उड़ान भऽ रहल छै तऽ ओतहि अहमदाबादक लेल स्टार एयरक उड़ान यह 15 अक्टूबरसँ दैनिक रूपसँ शुरू होबयवला अछि। एयरपोर्ट प्रबंधनक अनुसार एखन धरि उपलब्ध सभ उड़ानमे 90% बेसी सीट बुक भऽ रहल अछि। से दिल्लीक लेल ई नव सेवा शुरू भेलासँ मिथिलाक एहि क्षेत्रक संग-संग नेपाल और आसपासक जिलाक लोकके सेहो सोझे लाभ भेटबाक उम्मीद छै। अपने लोकनि एहि संबंध में की सोचै छी से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। आहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाई। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।